भरि पेट आइ खेबै डटा कऽ। कहाँ गेली? अरे अहाँ नहि छियै, निकालै छियै, रुकि जाउ। बाप रे, लोक के पुतोह चार फाड़ चार फाड़ करैत रहे काम, आ ई आनै छियै न लाबै छियै। देखा छ ये मन चटपट करे के हम भरि लो, खाउ। देख छ। अरे खाउ अपना दलिया तऽ की देखै छ देखै छ करै छी। एक तऽ फेंक के देलियन दै के एगो फेंक ढंग के नहि देलियन। आ उ की धिया पुता हमरा समझ लेलियै। की धिया पुता समझ लेलियै? हाँ? ये ई एक कोर से हमरा कियो तऽ अखने हम सोचलियन कि भरि पेट एकदम भरि ढीर खेबै। तऽ कते खेती अढ़ैया कढ़ैया पसेरी के पसेरी। अब बताओ। हाँ? खायके छन तऽ खाउ, तऽ हो नहि तऽ राखि देथुन, हम अपने खा लेब। ओहो पर गड़गड़ करै छी। हाँ, तऽ खतम एक भऽ कोर गेलै। देली हन। खतम भऽ गेलै जे छलै से दलियन खाउ। जे छलै से छै। चलि जा बताउ, भोरे बताउ। भोर नहि कहै छै नहि छै किछु अब नहि भूख खा के की करू, खाय पड़े है। खाय पड़े है। कथी बनेलियै? कथी बनेलियै? की खाइ छियै? खाइ छथिन ई तऽ जे कोनो खाइ स्वादे छथिन से नहि आबि रहल बनेलियै। कि कथी बनेलियै। हँ, हिनका एना तक स्वाद नहि आबै छनि। बैसारीमे मिलै छनि ने तऽ ताहि दुआरे स्वाद नहि आबै छनि। कहियो नहि साग है, साग है ने। तऽ कथी छियौ की देखाइ एहन छनि? साग कहियो नहि बनेलियै साग। कहियो नहि बनेलियै हन। जे दै छनि बना कऽ से खा लो चुपचाप। ओ की कहिए एकरा ये, ई साग कम आ नीमक ज्यादा है, ऐसा नूने उछल दीते रहे। हाँ तऽ राखि देथुन, राखि देथुन। एनाहिते लोक बैसारीमे ने लोक फुटानी झाड़ै छै। कते एकरा हम हाँ? समझबियै हैया, हम बजै छियै तऽ चिल्ला चिल्ला के एहि दुआरे कि अहाँ सुधरियै, नीक नीक बनबियै। हाँ तऽ एनाहिते चिल्लाइते रहि जेता, ठीक छै ने? हम सुधरल नहि चिल्लाइते छियै रहि तऽ। जेता। हिनका बना सुना कऽ खाय लेल दऽ दै बताबऽ छियै ने। हाँ? बताबऽ। और बेटा पुतोह तऽ मरि गेलन हिनकर, और तऽ नहि छनि, सब उसरंडी भऽ गेलन, एगो हमही टा छियनि, ठीक छै ने? की चाहै छियै? की चाहै छियै? ओकरा जा घर सब लग किया नहि जाइ छै? जा नहि जाइ छै हमरा ये आ ये की कहू, लोक तऽ कते कहै कि हमर ससुर हमर बाप हमरा जरे बड़ी तनी। एहन ससुर के बाहर लऽ कऽ झाँटि देबै। एहन ससुर के नहि हमरा जरूरत। ससुर अच्छा। ससुर जहन ससुर जकाँ रहै छै ने तखन ओकरा पुतहु ससुर बुझै छै, ठीक छै ने? कथी हम करै छी? कथी करै छी? आबि जाइ छै इएह खाय एक लेल। पर देलियै हम खाय वएह लए एते फलक्का एते गाड़ी। हँ, राखि देथुन, नहि खाउ। जिनका अढ़ैया कढ़ैया हाँ, चाही ने हम तऽ चाहै छी। ओते रहतै ओहो तखन ने नहि खाय। देबन। भूख पर की हाँ, करू? हाँ तऽ रहतै होतै तखन ने देबन। हिनकर पेट जे एते छनि, 5 किलो सँ 5 पसेरी से पेट बढ़तनि से कतऽ से हम देबन? हाँ, बेटाके तऽ कमाइत कमाइत अथी भेल छनि आ हिनका खाइत खाइत कोनो संतोष नहि जहर छनि। है। खेती हमरा हमरा खेती हाँ हे, जहर हम किया जहर हाँ? जहर है। जाउ ने, बहुत बिकाइ छै जहर, जब खरीद कऽ खा कऽ मरि जइहे, चलि जइहे। जहर खाइ छै तऽ खेबो करै छै। अहाँ तऽ गाड़ियो से हमरा पेट भरि गेल। गाड़ियो ई से से की पेट भरत? बुढ़ौरा नहि तऽ बुढ़ौरा के बूढ़ में ततेक भूख लागै छै आ जवानी के पता नहि कते पर बैग खा गेलै बुढ़ौरा, बाप के खा गेलै, सबके खा गेलै बुढ़ौरा, अपने बैसल छै मोह खा लऽ कऽ। तऽ की की चाहै छियै? आ ई की चाहै छै? ई की चाहै छै? खाइयो। फेर देखू ने खा कऽ फेर मोचड़ि कऽ हम खा जेबो ने जे देखा देबो। चुपचाप खाय देब कि नहि खाय देब? चुपचाप खा देब कि नहि खा देब? बेटा चलि जाइ छै ने हमरा टंकी तऽ के। घुसि लड़ै छै आबि कऽ, हरदम दलित तासबारे रहै छै एगो बुढ़ौरा। बर बुजुर्ग घर के रहै तऽ सब टेंशन रहै ओकरा। एहन बर बुजुर्ग के नहि छै जरूरत, ठीक छै ने? एगो जे रहै छै ने बूढ़ सूढ़ हाँ। से घर के तारि दै अपनो छै। घरक आ मालिक हिनका एहन लोक नहि रहै छै, ठीक छै ने? हिनका एहन लोक नहि रहै हम छै। कथी करै छी? कथी करै छै? आब की करतै, की करतै? दोसर के पुतोहु घर मे सबटा सौंसे नचबै छै पूरा गाँव, सबके गाँव मे जाके कहै छथिन हमरा पुतहु खाय नहि दैया। आइ अखने लोक सब हाँ तऽ ये हाँ। ये ई बुझियो कि बुढ़वा बर्दाश्त के बुढ़वा ओ बर्दाश्त करके तो हाँ, खाइ ई है। बुझथुन जे पुतहु दऽ दैया जे हो से हो, ठीक छै ने? नहि तऽ ओहो खाइ नहि देब, खाइ देब। खा देब। ई किया नहि खेती? ई तऽ हमरो खा जेती एक दिन। खेती किया नहि खाय के अलावा छल की और अब की? जे हा दै छी मजबूरी में खाय पड़े। मजबूरी में खाइ छी। ओहो ला हम खेबो फेर करबा, फेर घिनेबो बजब तऽ फेर करब। गाली देब। हाँ, गाड़ी देब। ई हमरा छोड़ि दै छै तऽ ई हमरा पुतहु बुझै छै? हाँ, जो हम इनका बुझबन। हमरा के डेगेली। हाँ, कथी के सासु ने बेटी बाप में छने तऽ बच्चा कोन बाप ए बाप दादा पर कह दै छी। बाप नहि दादा पर बुझलियै? हुनका आब जेल से कऽ देबन, ठीक छै ने? जेल से। राति कऽ तुम खेनाइ नहि खाउ। अच्छा। देखै छहक, देखै छहक। पहिले हमरा हरदम चुपचाप ड्रामा खाय देब घर तब देखबै छी हाँ, खायब किया नहि? हम खायब किया नहि? बाबू हो। बाबू हो आ नाना हो आ दादा हमरा हो। तऽ लोक लगे है कि बस चली तऽ हमरा पेटो में से निकालि दिया हमरा। हाँ, हमर जे बस चलते ने तो मोचड़ि कऽ तखन खा जेती, ठीक छै ने? मोचड़ि कऽ खा जेती। खेबे करै छी हाँ, मचोड़ के। खेबे करै छी। ई नहि खा गेलै, खा तऽ गेलै हमरा। हाँ तऽ एहिसँ कुछ नहि मिला और भात लऽ के आउ। भात रहतै तखन ने देबऽ, एको समझ में नहि आबै छन? हाँ, देखै छौ की देख छौ? हम पहिले कनी पहिले देलियै हन चेक करे ला। हाँ, चेक करै ले, चेक करै ले हिनका। ये तो एक पर से खाइ की ले। होतै? एक पर से की हाँ, होतै? नहि, कते से भरत पेट कते से? हाँ, रुकू, खेबो करै छै तऽ घिनेबो करै छै। नहि खाओ, नहि खाओ। नहि खाओ, राखि देथुन। के खाइ छै? राखि देथुन। नहि जाइ छी कनि खाना ताना खाओ, नहि खाइ छै तऽ हमरा अब काल्हि जाइ साँझ तऽ हो, ठीक छै ने? देखा की के ड्रामा होइ छै बात बहुत पुछियौ की कथी के बहुत ड्रामा होइ अरे खाना खाइ छ कि ड्रामा करै छ बैस के नहीं खा रहल छ हैं? हम्म, पूरा नहि, ऐंठ हमरा मैंठ से लगाबैत तखन रहै छ। तोहर जन्ना गेल फुफकार छोड़ो बैठ के खाए देतो तब न रे एक तो हम देख के बैठ के खिले एक कर देलखन देखी ई एक बेर में सही आरो कोन की वाला बूढ़ो बुढ़ौरा तोरा हम एतबा दनी बुझलौ खाइ लेल सबरा खा गेल मुँह सम्हार के कहीं बजतै। हाँ ला, आब खाना मानि- ला भूख लागल हां अहाँ सब तऽ हरदम भूखे लागल खा ले, डाले खा ले। सवाल भेलै इहो खा देनी तो इहो कथी छीन भऽ लेबै गेलै कथी भऽ गेलै कथी भऽ गेलै कथी कथी भऽ खाना गेलै? खाना नहि देबही तऽ खाना रहतै तखन ने देब हाँ कनिए छलै दऽ देलहुँ बापके नहि देलको तखन अरे। पूरा कौना चाक राखि देतै एको कर छुलने होते ततनी देलको हम्म, एना तऽ पेटमे रोक धेनैये रहतौ बुढ़ौरा तोरा बज्जर गिरले रहतौ सब दिन बुझलौ गई। मुंह सम्हार के कहीं बच्चा मुँह हमरा सम्हारि के बाजै तखन से छी। बाप का मुँह कटने हो तो सम्हारि हम के बाजै बर्दाश्त छी। के जा रहल छी खाना मतलब एते बनै छ खाना खत्म भऽ गेलै टुनकी बार अरे, हमरा तऽ लग खा के रखने हो, हम अखन खाइ छी। दो तऽ भूखे लागै छै हम छियौ तऽ कहौ कि नहीं नहीं खा के गेल छलै तऽ दोबारा भूख नहि लागि सकै नहि छै आब नहि छै खाना खत्म खाना भऽ बना गेलै खाना बना कथी साथ बनेबो जखन तू खेबो तखन तखन बना के देबो खाना रहिते रे रहिते तऽ हम हाथे हाँ, धोइए मतलब हम भरि दिन खाने बनबै लै छी तोरे लाज बाज लगै छै पेट बाजार गेल ने बुढ़ौरा ने तऽ लाज हाँ, बाज झूठ होइ छै। के नहि खायब नहि खायब नहि खायब हाँ, चुप न बड़ बजै छ आब तखन से खा लेलकै तखन हमरा जब आबके नहि देलक हन तते उ कटने है बुझली पचत नहीं हमरा और मरि गेलो बेटा पुतोह और नहि छौ जिंदा नहीं बेर बेर और बेटा पुतोह के बात किया किया नहि करबू सबक बात करबू हिस्सा लेत करी सब बात करत रहू अकेले से पता है हाँ? सब पता है है एकरा है तो कथी देख लै छी गे हाय देख देख लेबै खेनाइ लऽ कऽ सुबह देलियै तखन शाम माथा लऽ करियै कऽ ड्रामा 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 कर ड्रामा बाप करै छी हम करै छी जहिया से ई घर से निकले लगलो हन मौकी सब लग फदक्का के तहिया से आ एकर तू तू दिमाग ककरा देखो करै छी रे पुठौरा सब जे छै ने कलबतिया के चाल सिखने ठीक ये छै सब ने? कलबतिया के आ चाल तू सिखने ककरा चाल सिखैला तोहर बाप ककरा चाल सिखैला ए, हम अगर शान्त रह, सीखने रही शान्त ना रह। तो सुधार दे रही कन देखी न कनी सुधार के देखी न छौ एते बाप दम रे रे केने हो एकदम जना अब हमरा तू ने तू ने हमरा से छोड़ दे मनोहिया। कथी साथ मारबो कथी साथ मारबो धीरे बात हाँ? नहीं नहीं सब बाजू सुनैत हेतै। सुन दिन न ककरो से हम डरे छी ककरो बाप से कैला डरबी कैला डरबी ही तू तन तोरा लग तऽ केओ छौ हे हां हमरा ने लग घर केओ वाला नहीं छौ ने हां ससुर केओ छौ नहीं सब रे, बाजल गिरा हमरा तऽ कखनो के शक होय कि इएह तोर घर वाला तू छी घर वाला सबके उसरजी कऽ देलियै। चल चल तू खाना बनाबै भूख बन- हां 10 टका आबे तो सब खाना बना दे तऽ कथी लेल छियै तऽ गे हैं तू खाना दे खाना हमरा समय पर भरि दिन खाने बनबै लै छी हां भरि दिन मरद खाने पूरा बनबै होए लै छी। जखन जखन कहलक तखन खा मरद। के मरद के हाथ नहि छै मरद के हाथ पैर में गलि गेलै मरद बनेतै के खाना? हाँ? बात कऽ ले खेतै आ बनेतै नहि मरद पैसो कमा के औरत- लाओ आ खाना बना बड़ के कमाय खाओ के आनै छौ बड़ कमाय कमाय जे के आनै अहाँ छौ होइ एगो छै तू ही से टा अहाँ छी छियौ। एगो तू ही टा छी और दुनिया में नहि छी तऽ अहाँ कमा के तू ही लाबै दुनू छियै बाप बेटा अहाँ कमा के लाबै छियै खोज नहि छी। खाइ रही हो बाप नहि को जीवऽ बंद दे। करा ले ठीक छै ने नहि तखन घर में जे नहि से भऽ जेतौ तोरा जे छौ हम ए कहि देलको फलानी तोरा चक्कर में हमरा से झगड़ा होइ छै ने हमरा चक्कर में होइयो रे हमरा चक्कर में केकर होइयो। चक्कर में होइ छै? तोरा तऽ रोज होइते रहो अच्छा होइते रहो मन रोज पर होइते- छै तऽ कर एक बार खा के गेल ने तू रखने रही तोड़े ले आब खेलको हाँ तऽ रोक कर तू हमर वाला खा रे एक तऽ एक रति छै लो आ ओहो तू रोग पैसा ओहो रोग पैसा दे कतौ के नहि छोड़ बैसारी चारि ढाई अढ़ैया अढ़ैया खेबे कर। खेबे कर। आओर कहि दै छी खाइ छै तऽ तोरा के जलन अगर आधा किलो चाउर करै छियै तऽ आब 1.5 किलो कर नहि बनेबो पर नौकर नहि छियौ बापक रे बेर बेर नोकर नोकर करै नोकर मौगी के बाजऽ नहि अबै छै। हँ, नहि, किया नहि बाजऽ नहि अबै किया छै। नहि बजाओत? हँ, तोरे सबके बाजऽ अबै छौ तोरे दुनू बाप बेटा के। तांडव कर कर डरामा तांडव तऽ एकटा तू के सब होइ छै करै नहि छी। देलक जोड़ के तखन जे तांडव केलक एकरा जोड़ के दै छै तैयो तांडव करै छै गे जएह होइ छै दुनू सएह बाप दै छौ छै कही ने बाप के और जतो बेटा लग से ने एगो रे, तोही टा बेर छी, बेर तोरे टा बेटा जनमल बेटा छौ। घोसने हँ, है। मुँह पान छौ कि की छौ दही जनमल छौ ये हँ। जते दै ने छी ओते हम कऽ दै छी बड़ कऽ दै छी कथी करै छै कथी करै छै जे तू कहै छै कऽ दै छियै खेत पथार के देखियो ई खेत माल जाल के के देखियो हाँ। एको सामने नहि, लगा हाँ, ई नहि रहथिन तऽ हमर माल जाल मरि जेतै ई नहि रहथिन तऽ हम सब मरि दोबारा जेतियै। जुबान पर नहीं लगिया हाँ मरि जेतियै हाँ दुनू के चक्कर में जे छै ने करे हम के। मरि जायब करे हम मरि के। जायब हमरा तऽ शक होयो कि खाइला हो हम छियो न तऽ नौटंकी केलहुँ अच्छा तोरा की तोरा लागै से छै रहबे ने करियौ एनाही बाजार गिरा देबौ आब राति में बना के रखने रहबौ खायल हन खेबे कर खेबे करबे और कह दे छो बबुआ अगर नहीं बनल रहल तब देखी हाँ। और के हम आगि लगा देब। कथी आगि लगा- लगेबा? लगा कथी दिहन। लगेबा? बचले कथी छ सब तऽ जरि गेल छ हैं? सब तऽ खाक भऽ गेल घर सब खा लेलियो हमी हमी आबि कऽ टुटकी मिटा बात देलियो टुटकी भाड़ैत रहियै।